ये अपना बेटा के पुकार जननी सुनल करू। आ जखन बजबै छी मैया अहूँ आबल करू। कतेक नीक शब्द छै ये, जखन बजबै छी मैया अहूँ आबल करू, ये अपना बेटा के पुकार जननी सुनल करू, अपना बेटा के पुकार जननी सुनल करू। जखन बजबै छी मैया अहूँ अहबल करू, जखन बजबै छी मैया अहूँ अहबल करू। और हम चाहब जे ओ तो उठेबे नहि करतै, लेकिन जेकरा एगो हाथ देने छै तऽ एकेटा उठेतै, जेकरा दूगो देने छै तऽ दुनू उठा के, माता बहिन और संगे संग भैया सब, चाचा काका सब कुछ हाथ उठा के, हाथ उठा के संगे संग ये अपना बेटा के पुकार जननी सुनल करू, अपना बेटा के पुकार जननी सुनल करू। मीठ मीठ ताली के साथ जय हो। क्या बात है। जियो जियो। सिंह पे सवार भके शेरा वाली आबू, आमू सक सवारी केने गणपति के लाबू। सिंह पे सवार भके शेरा वाली आबू, आमू सक सवारी केने गणपति के लाबू, आमू सक सवारी केने गणपति के लाबू। कते प्यारा शब्द छै अगुलका, देखियो। संगे रिधि सिधियौ अहूँ अवल करू, संगे रिधि सिधियौ अहूँ अवल करू। अगर नीक लगे छै तऽ एकटा जोरदार थपड़ी दियौ और संगे संग ये अपना बेटा के पुकार जननी सुनल करू, अपना बेटा के पुकार जननी सुनल करू। जय हो। क्या बात है। बहुत सुंदर। हंस पे सवार भके हंसा वाली आबू, ब्रह्मा जी के संग अहाँ नारद के लाबू। हंस पे सवार भके हंसा वाली आबू, ब्रह्मा जी के संग अहाँ नारद बजाबू, ब्रह्मा जी के संग अहाँ नारद बजाबू। और ये भजन के लास्ट में यो संगे भोले दानी यो अहूँ आबल करू। और हम चाहब जे भजन एकटा ई लास्ट छै, तो एहि साइड एक बेर हाथ उठा के, हाथ उठेने माता बहिन हाथ उठेने लजाय के नहि छै, अखन जगराता भऽ रहल छै। नहि यौ साइंटिस्ट बाबा, बुझै नहि छियै अपना सबके, सब गोटा बुझै छियै कि माता रानी के कहै छै हाथ उठबै लए, हिनका सबके तऽ बुझै अच्छा नहि के हाथ। माता बहिन नहीं उठेते, लेकिन एहि साइड जे भी हमर मोछ वाला भैया छी, एक बेर हाथ उठा के, सब गोटे हाथ उठा के। ये अपना बेटा के पुकार जननी सुनल करू, अपना बेटा के पुकार जननी सुनल करू। जखन बजबै छी मैया अहूँ अहबल करू, जखन बजबै छी मैया अहूँ अहबल करू। ये अपना बेटा के पुकार जननी सुनल करू, अपना बेटा के पुकार जननी सुनल करू, अपना